जय मिथिला। टिंकू झा भोरे भोर रवि के दिन गांव घर में माछ। की नाम छै बुआ? हमर संजय नाम है। संजय साहनी। हाँ, संजय साहनी। देखियौ भोरे भोर दर्शन करू माछ। जय गेली। हे लेलही। हाँ। कते? पन्नी नहीं देत। ओकरा में से पन्नी निकाल। एक पन्नी ल ले ओकरे से। पन्नी, हाँ, दम पर। अहू में छै यौ, एहिमे अछि। ओहि खेता देखी ने है राखल तो देखी ने। अरे पन्नी नहीं है। नहीं हेतै तऽ नहि हेतै। पन्नी है। नहि होलै। देखियौ। नहि। हाँ। नहि। ताजा। अच्छा, कोई बात नहीं, भ जेतै। ओते दुकाने पर चलबै ने। ए ए रुकू रुकू। गमछा में नहीं। ए एगो पन्नी आनि दहक तऽ। पन्नी भ जेतै। फोन हम करब बर्तन दै अहाँके। छी नहि तऽ बर्तन दे। हम आबि जेबै। माछ हमरा तर है तैयो हम आबि जेबै। एकटा बना। भैया पैसा लग। हाँ। हाँ, माछ खरीदे जाय गेलियै। के? हमरे सोनू। नहीं, एक हाँ, हल्ला होला। उ तो पाय लगबे करत। छिला ला तऽ छिला। ये वजन होइ छै वएह। अहाँ 2 किलो बा ले, 1 किलो बा, अपने से लिए, कोई देख ले, कोई दिक्कत हमरा नहीं। छिला ला ना। हमरा कहाँ है बेच राखो ना जब तक पैसा। राख ने। पैसा पैसा। ई के करे बनतै ये। दाइयों के हम बराबर घर का माछ पहुंचा दी। दऽ दियौ। ओ अथी कंप्यूटर वाला जे तराजू अछि एते बेटा के पुछबै, हुनके पूछि लेबै अहाँ। हम अहाँके भेलै? सामने सब दिन भक्त गलती हाँ? करबो। आयो एतऽसँ अहाँके एगो पन्नी आ बर्तन अहाँ गमछामे बान्हऽ लगलहुँ यौ। एहन भऽ गेल यौ, एहन नौबत आयो, एहन नौबत हवा दैतहुँ यौ। नहीं, से तो नहीं हेतै। तब बर्तन लऽ जायब। कहियौ, मामा छथि। मामा, किछु बजियौ। की बजियौ? किछु। भागिन सबके कल्याण होय, माछ भात खाओत, हाँ, चन आराम करू। चन चन करत। आओर? और सब बढ़िया। अहाँ तऽ माछ खाइ नहि छी। खाइ छियै? आइ खेथिन। कहियो काल कनि मनि लऽ लेलहुँ। हमरा इंटरेस्ट नहि रहैया माछ। लऽ लिअ ने। लेकिन मिथिलामे पान माछ मखान ये बहुत महत्व छै। ओ नहीं खेबै। बजरंगो बली आबि गेला, देख लिअ। देख लियौ, आबऽ वाला छै। ठीक, हटा दो तो हटाइए दो। बढ़िआँ से बनबही संजय भाई। ठीक छै। ठीक ने? और ललका निकालि देबै। धोखासँ लाल नहि छोड़ू, ओहिसँ बीमारी होइ छै, बुझल है? ई ध्यानमे रखियौ ककरो। फेर एलै सबटा। हूँ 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 फेर आबि गेलहुँ मयंक। नहि, फेर। आबि गेल तऽ लऽ लै छियै हमसभ घुमैत फिरैत लक्ष्मणके बेटा। नीक लगै छै। माछ एक तोरा नंबर। बड देखबै छियौ तोरा बौआ, बड बड। तू वीडियोमे आबि गेल छै तैं तोरा काटि दै छियौ। की सोनू? हाँ, कहियो सरकार। आ ले लिए है। कहीं ना ले लिए। लेलहक? हाँ, ले लिए। हाँ? ठाकुर। देखियौ माछ, मिथिलामे माछके बहुत महत्व छै। नहि। ला ना कथी। जा ना, घरो लग पानी है। तू जो ट्यूशन नहीं बाबा, तते कऽ दै छै जे ओकरा से कहि दियै। और रहि गेलो? रहि गेलै। अच्छा, ओहो कियो और अहाँ लऽ लिअ, अहाँ लऽ लिअ। छोटू रे। हिनके दऽ दियौ ने। हमरा ही लऽ लेने। एगो पन्नी लेने आ नहि ना। ले। सस्ते छै। हँ, सस्ता छै कते। 200 रुपैए लिअ। राखो, लड़के से पहिने धऽ देने छै, छैहे। मम्मी से कीन लियौ। उठा दो। पुआर में लेबै? भऽ जेतै। रुकू, हम लेने आबै छी। दुनू हाथे। है, लेने आबू ने कहूँ तऽ अबैया रह दियौ। ए आनैया अहूँ। कतौ खोसल फोसल पन्नी होते। देख लियौ। नहीं, आबू में चलि जेतै। है माछ। छियै तऽ गोटे लऽ लिअ। हमसब सब लऽ लेलियै, एगो अहाँ लऽ लिअ ने। हम नहि। अब अहाँके हिस्सा है। हमरा ही राखू कौनका रखने छियै? राखू आइ नहि तऽ ओहिना पानिमे एहि काका के दियौ ने खाय लए। पानि दै छै चल गाँव जीवते छै ओहिना तऽ एखन बनबै तऽ ई रोहु छै ने। छै कम काँट फायदा करत। हँ, सौर छै, सौर नहि छै। तऽ ओ सौर के राखि लिअ, ई खुअबियौ। सौर तऽ जिन्दे रहि जाता है। ई है। दोसर फेर दोसर दिन आबि दोसर दिन। पानि महिना। अच्छा, अहाँ 5 दिन के बादे पाइ बराबर देब। घर के पास पहुंचा दे। पाइ लेल नहि कोनो बात। घरमे छै बुआ, एखन चल बना दै छै। नहि नहि, ठीक छै। छेबे छै तऽ कोई ठीक बात नहीं। ठीक। तू धऽ एलहक हँ? माछ खाउ मसाला देखियौ। माछके गाँव घरमे अबै छै तऽ भीड़ इकट्ठा भऽ जाइ छै। मनोज बाबा, पहिले दऽ अबियौ गरम गरम। दै छै ने बूढ़ाके खाना, एहिमे नहि घटै छै। देखियौ, भऽ गेलै, बिका गेल माछ। एक पीस बेच गेलै। ओहो बिका जायत। ओहो बिका जायत। नहि। सबटा बिका कहाँ जायब मिथिला तब बिका जय जायत। मिथिला।